चल टेम्पू पकड़ चल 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 दर्शन भ गेलै दुर्गा मैया के आ टेम्पू धाइ से पकड़बै आ चलि देबै। है फेर फेर हुलखी नहीं तू लके दै छै गाय। देखियो देखियो घोचिया भुतलावा जेतै। गाड़ी आबै छै बा कहै छलै के त छौरी के नहीं देनौ की आय एहि छड़ा के आशा में छठो गो छौरी भ गेल। हमरा त माथा कम भ गेल। हाथ पकड़ने रहता गए भैया के देवरिया का चलो ने हे भैया के चढ़ गे। देखै छी ई मौगी बिना मतलब के हमरा जे बौआ देलक। आय केहन चिकन हम काम पर जाइ छली आ से कहलकै कि एहि माता रानी के पट खुलतै। आय बाप कलुआ पट खुलल छलै गे। आय दादा के सुथनी कैला हमरा डांटे छै रास्ता पे रहियो ठीक से नहीं चल सकै छियै। डांटियौ नै पट खुलै है सप्तमी दिना। आय एक त रौदा में परेशान भेल छै मेला ठेला में बच्चा किछो खिएबो पिएबो नहीं केलिए। तू त जानै छी कि खौर महुर के लऽ के मेला ठेला घुमनाइ कते जे कठिन भ जाइ है। आय आ किडनी चोर के से हल्ला गुल्ला चलि रहलै हन। हमरा डर भर होइया कोनो बच्चा के घीच के नै कोइ लऽ के चलि जाय। हगे हे हे इधर या इधर या। ए हमारी किशमिश छौरा, अरे ए हमार किशमिश छौरा, बैठ गाड़ी में नहीं लगता भाड़ा। ए हमार किशमिश छौरा, बैठ गाड़ी में नहीं लगता भाड़ा। तू कहबा तला जाइब हमारा, अरे तू कहबा तला जाइब हमारा, बैसा गाड़ी में नहीं लगता भाड़ा। ए हमार किशमिश छौरा, बैठा गाड़ी में नहीं लगता भाड़ा। आइए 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 दरभंगा लहरिया सराय हजमा चराहा दनार बेटा आइए आइए। अखन दुर्गा पूजा के समय छिकन, अखन खूब भर दुर्गा पूजा बढ़िया से कमाई के छिकन। मेला ठेला के दिन छै, लोग सब कतेक जेतै कतेक एतै, वह में से एकदम बाप रे बाप भाड़ा तो मारे के बढ़िया से टाइट भाड़ा रखबे टाइट। आइए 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 दरभंगा लहरिया सराय बेटा आइए हजमा चरा, अरे आइए आइए, अरे गाड़ी खाली है आइए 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 बचिए लहरिया सराय दरभंगा हजमा चरा। अरे स्टेशन जाना है दरभंगा स्टेशन आइए। टेम्पू वाला आइए आइए। हाँ टेम्पू वाला भाई साहेब। हाँ बोलिए बोलिए क्या बात है। लहरिया सराय जाके है। लहरिया सराय हाँ हाँ। अरे बैठिए बैठिए बैठिए। देखिए भाड़ा लगेगा टाइट। भाड़ा कितना लगतै यौ? अरे 40 रुपया आदमी पीछे। 40 रुपया आदमी पीछे? हाँ। हाय हाय महंगा यहाँ किया कहै छै यो? देखिए 25 रुपया में आबि जाइ छी अहाँ कहै 40 रुपया। ए 25 रुपया में तब की 25 रुपया वाला जमाना गया समझा। यहाँ पे तेल महंगा है समझे कि नहीं। हम कहाँ से पुराएंगे उतना पैसा, कहाँ से पुराएंगे। आ देखिए हाँ इतना बच्चा है कौन, सबको भाड़ा लगेगा सबको। बच्चा कितना है देखिए जा 1 2 3 4 5 6 7 8 8 गोरा हुआ आप लोग। हाँ। 6 गो बच्चा और 2 प्राणी अपने है। 8 गो 2 प्राणी 8 गो के भाड़ा जब 40 40 80 रुपया 80 रुपया। हाँ बच्चा सब फ्री में देते। अरे देखिए 8 गो के 40 रुपया दर से जोड़ दीजिए 8 चौक 32, देखिए कितना हो जाता है 320 रुपया। बुझियो बुझियो यो ना ट्रेन में पैसा लगे धिया पुता के ना प्लेन में पैसा लगे है तो टेम्पू में क्या लगता है? ए, ये ट्रेन देख रहा है ट्रेन में कितना बुकिंग रहता है तो पता है ना। ये चलो ना कैला ते बजे दो देत पैसा। अरे प्लेन में देखो प्लेन तो सोझे उसमें मेहनत कुछ नहीं है, सोझे बैठता है और सोझे आसमान में उड़ जाता है। और हमको देखिए ये रास्ता पर चलता है, पीछ पर चलता है, टायर खियाता है, टायर खियाता है कि नहीं? हाँ हाँ। आ ऊपर से हम खाली पैर हैं, हम नीचा उतरते हैं तो हमको पैर पक जाता है, तेल भराने में खर्चा है, सब कुछ देखना पड़ता है ना जी। रास्ता पेरा में कादो रहता है तो उसको धुलवाते हैं। परानी के पाई देव 40 40 80 है, दया परानी के भाड़ा देगा। आई छछा का धिया पुता है उसको भाड़ा नहीं देगा। काहे कि जन्माने में तुमको मेहनत नहीं पड़ा, मेहनत नहीं लगा रहा है। वैसा ही हमको गाड़ी चलाने में मेहनत लगता है। बात करता है तुम लोग। यो हम तक कहलिए जे 2 से 3 गो धिया पुता लेबै आ कनिया के ऑपरेशन करा देबै। अरे तो काहे ला इतना रुपया इतना धिया पुता जन्माए? काहे ला आशा बटिया खोजत खोजत बुझलिए 6 गो छौरिये के जन्म द देलकै ई झोछिया, बुझलिए। बात करता है सरकारी, सरकार यहाँ पे कहता है जनसंख्या के रोक लगाओ, जनसंख्या पे रोक लगाओ। आप लोग इतना न जन्मा लेते हो, संभरता है बाद में नहीं। रहिए मौगी के कि रोक लगा ले, कहलकै एखनी हमरा बेटा होय दिया, बेटा होय दिया, आय तब न ई 6 गो छौरी भ गेलै धाई धाई। से हमरा याद हम कुछ नहीं जानते हैं। पैसा लगेगा धियो पुतो को, सबको पैसा लगेगा। आपको देना होगा 320 रुपया, बुझिए समझे? 320 बैठना है तो बैठिए, नहीं तो जाइए यहाँ से। बैठू बैठू बैठू। अच्छा ठीक है, दे दीजिएगा ना 150 रुपया में फ्री फ्री कर लियो। ए 1 रुपया नहीं छोड़ेंगे। तो बैठू ना। बैठने से पहले भाड़ा दे दो यहाँ पे, तकर बाद बैठना। भागल जाय छियै कि गाड़िए में ना छी? सरकार पाई त देबे नहीं करब, लेकिन ओते पाई नहीं। अरे कितना दोगे, कितना दोगे? 200 रुपया, 200 रुपया। 1 रुपया नहीं छोड़ेंगे। 6 गो बच्चा को जन्माने में हुआ तुमको, हम 6 गो बच्चा को खींचेंगे तो हमको मेहनत नहीं लगेगा। जा बात करता है ढोरबा बउआ। हाँ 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 भौजी जा। अरे कहाँ जाएगा जी? अरे बैठिए ना, खाली है, आइए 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 बैठिए। बैठिए, कहाँ जाना है जल्दी? सुनू ने केना करे छै। अरे क्या हुआ? केना हम बउआ जा आइ त खस्टिए छलै त सब धिया पुता के लऽ कऽ अहाँ कतऽ गेल रहियै? की कहै छी झोछिया, कहलकै पट खुलि गेलै, चलू दर्शन करबै छी दुर्गा मैया के। आ गेलियै तऽ पते नहि खुगल छलै, ओगतेल रहै ई। यौ आइ तऽ खस्टी रहै, हम तऽ जाइ छलियै मैया के साँझ दै लए, तऽ ई बेचारी तते ने कानै छलै, तते ने कानै छलै, तब कहलियै कि जे चलू देखै नहि छियै बेचारी के जे है कानै छलखिन उ धिया पुता नहीं होय है की। एहि बेचारी के की कहूं, कहै छै कि जे नसीब के जरल आ दिन के मारल। बेचारी रन बन जे छै से कानि रहल छलै, आ सब घर के आदमी से ताना दै छै, बझनिया बझनिया सर समाज से ताना दै छै। आब कहै छलै कि जे दीदी आब हम की करबै, हम दुनिया में नहीं जीबै, हम मरि जेबै। हम कहलियै कनिया एनाहु होइ छै, धैर्य रखू आ चलू माता के दरबार, आ वहाँ जे छै से जरूर अहाँ के गोद भरि देथिन। सबके माँ झोली भरै छथिन, अहूँ के गोद भरि देथिन। भगवान की कहै छथुन की नहि से नहि जानि। कहले केकरो बोरे बोरे नून आ केकरो रोटियो पर नहि नून। हमरा देखियौ बेटा के आशा में 6 गो छौरी भ गेलै, आ एहि बेचारी के कुछो नहि। जा ई 6 गो जे छै से अहाँ के छौरिये य? 6 छौरिये भ गेलै, तिला मूंगा जनेरिया भुकुनिया। ए लाल साड़ी वाली आ की कहै छी? बैठना है? हाँ यो बैठबे ने, आउ ये कनिया। अरे जल्दी बैठना है तो बैठिए। हाय हाय एकर सबके जब बैठबे छियै से हम कतऽ बैठबैयो, हम कतऽ बैठबै? अरे आपको हम बैठने का जगह देते हैं ना, ई पौधान पकड़िए आ यहाँ पे लटक जाना है। चलिए आप बैठिए। पाई देबै हम ना बैठबै, तीन अरे बैठिए ना पहले, बैठिए। जा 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 जा। हां तो हम बैठल छी, उतरिए ना। छोड़ ना ता। जा अरे आपको किया उतरे है ना? तो हां छोड़ो तब ना उतरबै। उतरिए। तीन आदमी केना के बैठबै? देखिए ई बात बहुत गलत है। बहू के काहे हाथ पकड़ लिए, काहे हाथ पकड़ लिए? हाय हाथ छोड़िए ना। हाय हाथ पकड़े तो क्या हो गया? हाथ क्या हो गया? अरे यहाँ पे बैठिए, आप बैठिए, जा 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 अंदर में बैठिए। अरे आप बैठिए यहाँ पे, हमारे बगल में बैठिए, पाजर में। क्या सब सीट के रिजर्व कर। आप ये पौधान पकड़, आप कहाँ घुसा जा रहा है? देखता नहीं है अभी बच्चा सब बैठा है, दबा जाएगा। आप उस साइड से लटक जाना है, समझे? किराया लेबो। अरे कहाँ जाना है पहले बात किए। हाँ जाए के छै ढोराईपुर। ढोराईपुर? हाँ चलिए 40 रुपया दे दीजिए। चलिए हटाइए। ए सुनिए सुनिए, आप जो मेरा बहू के यहाँ बैठा दिया स्टेरिंग ला, हाँ आए तो आप तो वहीं बैठिएगा ना? अरे तो हम बैठेंगे नहीं, हम ही ना गाड़ी चलाएगा रे। हाँ, तुम्हारे बाप चलाएगा। तोरा के बैठने देंगे। हल्ला सुन के हम गांव के नाव भूल गेलिए। हमर गांव भेलै बेलना चोकला, बेलना चकलापुर जेबे हो। अरे बेलना चकलापुर जाइएगा तो 50 रुपया लगेगा। है 50 ले चाहे 100 रुपया ले, हाँ। लेकिन चला हमरा के पहुंचा देबे। भौजी चुप रहो। आप कहां जाइए? हम चौरा चौरापट्टी। चौरापट्टी हमरा बेलना चौकला के बगले में भेलै चौरापट्टी। अच्छा कोई बात नहीं, 60 गो रुपया इसका हुआ, 50 गो इसका। पहले भेलै चौरापट्टी, ओइ के बाद नहीं भेलै। ड्राइवर साहब हमर बाबू के किया अपन लग में बैठा लेलियै? अरे हम अपना लग में बैठाए हैं कि गिरेगा नहीं, अगर गिरबो करेगा तो हम झट सिंह पकड़ के अपना देह में साट लेंगे। माता भ गेली हां, हम अपना बाबू के जे देह में अपना भैया के भिरे नहीं दै छियै। अरे आपको भैया काहे भिरेगा? आपको भैया भैंसुर लगेगा ना? भैंसुर लगेगा, लेकिन आप क्या लगेगा? वो थोड़ा घर वाला है आप, आए थोड़ा घर वाला है उसका। अरे कन्नी काल के लिए घरे वाला बना दीजिए। नहीं नहीं नहीं, हटिए, हम अपना बौले में बैठने देगा। लटक जाइए, लटक जाइए, लटक जाओ बौआ। की कहै छै तो कत बैठल ड्राइवर आला त कत बैठिए छी? अरे क्या हो गया, गाड़ी में स्टार्टे नहीं हो रहा है। सबके बैठा लेलो हन, तोरा गाड़ी नहीं स्टार्ट होय छौ। ये जल्दी करू ना। आ की भेलिया टेम्पू वाला, चलू ने। अरे क्या बताए आपको, अरे हमरा लगता है हम नहा के नहीं आए इसीलिए नहीं स्टार्ट हो गया। केहन आदमी है दाई के दाई। आइयो एखन नवरात्रि के सब पूजा पाठ लोग करे छै, जेहो ने कहियो नहाइत हेतै सेहो एखन नहाइत है। नवरात्रि के तो बात भौजी छोड़ दियो, ड्राइवर के काम है कि फिर सारे गाड़ी घोड़ा के धोखा अगरबत्ती देखा के अपने स्नान ध्यान करे तब गाड़ी लऽ के रवाना होए बाजार। चलू ना, हमरा घर जाय के है, वो हला हम बात सुन ले। जइबे कि चल जाओ हम सब यो? आ की कहै छी ड्राइवर साहब? ने स्टार्ट। अरे स्टार्टे नहीं हो रहा है, देख नहीं रहा है, चाबी हम घुमा रहे हैं तभी से, लेकिन स्टार्टे नहीं हो रहा है। देखो तो ये दीदी, ये ये ड्राइवर साहब का चलू वहां। अरे धक्का मारो तो थोड़ा, जा धक्का मारो बउआ, मार दो मार दो मार दो मार दो। हाय हम पैसा देबै, धक्का के मारबै? की करे देखो हमरा, देखो ओ आइलखिन हमर पड़ोसी, ओ मारे छथिन। मारो मारो देखियो धक्का मारियो, धक्का बुझियो मारो मारो पाइयो देबै आ धक्को मारबै। स्टार्ट करू, स्टार्ट करू यो, स्टार्ट करू ने यो। जा जा जा, हाय हाय धक्का मारते रहिए ना। देखो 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 केहन है, जोर से मारना, जोर से, अब हो जाएगा स्टार्ट। केहन टेम्पू वाला ऐसे नहीं जाने, पाइयो दिया धक्का मारिए। यो बउआ ऐसा तनिक ठेला पर बैठ के देखो, मारिए मारिए मारिए। देखियो स्टार्ट करू ने यो, धक्का मारो धक्का, दाल के दाल स्टार्ट हो जाएगा, गरमाएगा आपने। हाय हाय धक्का मार ड्राइवर साहब, रुक, काहे रोक दिया? रुक, चला चला चला। अरे यहाँ ई की कर रहल छी का? हमरा से धक्का मरवा रहल छी, उल्टा ला पाइयो ले आ धक्का मारू। हां अरे देखता नहीं है, गाड़ी नहीं स्टार्ट होता है बाबा। बाप रे बाप, अरे क्या कहते हैं, हमको समझ जो नहीं आता है कैसे स्टार्ट होता है। रे तो आप जानिएगा ना, आपके गाड़ी है तो आए बुझिए तो हकमा दिया भोरे भोरे। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, अब रुकिए रुकिए रुकिए, कोई आता है ना गाड़ी वाला तो हम उससे हम स्टार्ट करवा लेंगे। जब स्टार्ट हो जाएगा तो हम तो अपने आप कर लेंगे सब। रामलोचन सुना सुना सुना, कहलिया तू तो गाड़ी के ड्राइवर तो छेबे छा, कनी हमर गाड़ी स्टार्ट नहीं, कनी देखलाक ना हो की प्रॉब्लम हो गेलै, कनी देखलाक तो देख लियो कनी। हां हां कनी देखक तो टेम्पू वाला के देखली, लेकिन यहां बम पास टेम्पू वाला के बुझल देख रहली। हां और गाड़िया ने तखन से स्टार्ट भ रहल है कन। नहीं नहीं नहीं, ई सब बेटा सब धक्का ले ले जा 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 चल चल छौरी के लका भागल जाय हमर बउआ के साथ में लका भाग गेलै रे बा। अरे भाई अहाँ के तो उ बहुए छल, हमर तो साला के 50,000 के गाड़ी लोग उससे भाग गेल। देखो अहाँ के चलते भेलै, अहाँ के चलते भेलै, एकरे कर तू था हाय हमर कथी चलते। हां हमर तो अपने अहाँ के खराब छलै किया हमरा आदमी सब के बैठलियै मैया। है अरे गाड़ी में कोनो प्रॉब्लम नहीं चले, हम नहीं जाने चले स्टार्ट करना है बुझला। उ तो ड्राइवर लगा के चल गेल छले गाड़ी के। इजन में धिया पुता बहू के लका जे भाग गेलै उमर बाबा। बाप रे बाप, कनको गला शरम भेलै बेला जाके आय देख बाप रे केहन केहन के फेरी में पड़ गेलु। ओकरा कहलिए एकरा त स्टार्ट क देले और स्टार्ट की कर दे, उ त लइए के गाड़ी भाग गेल। आय भरल पैसेंजर गाड़ी ल के पार भ गेल। अब अपना ससुर के की जवाब देबै से नहीं जाए। अरे त अहाँ के त ससुर के जवाब दै के है ना, हमरा त अब यहाँ के चिंता होया। अब हम अपना बहू के की जवाब देबै? ओकरे गहना बेच बेच के गाड़ी खरीदले चलू, खाली हाथे जब तो चार चोरी के मार मारत, बेलना के मार खाए पड़त, आय बेलना के मार खाए पड़त। अरुआ यहाँ के चिंता होय है आय हमर बहू आ गाड़ी ला ई नेपुर छुआबै है गाड़ी ला नेपुर। ढोलवा भैया आय झूठे के कहानी बनबे हो, हमरा तो लगा सब एकरे चाल हो। सही बात कहै छ। हां ना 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 बड़ा छान हमरे। ना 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 भैया ए ए न मारा न मारा, हम देखै छी आगे जाके, आगे जाके अगर गाड़ी आगे रुका लेते त हम तोरा कहबा खबर देबा। हां हां जा ठीक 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 जा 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 ए ए ए आई रे बा ए ए यो यो भाई गेला। देखियौ कते छतल मर्दाबा छलै आय अपना जान छड़ा के भाग गेल। आइ देखियौ कते बड़का डाका हमरा दऽ देलक, कते बड़का डाका पड़ि गेल। गिजन में धिया पुता आ बहू के लऽ कऽ जे भगवा देलकै ओ टेम्पू वाला बेला जा बेशर्मा कही के। आय देखियौ संस्कार बाबू कते बड़का बात भऽ गेलै। अरे केहन केहन लोक है दुनिया में, मेला ठेला के दिन है आय आ तैमे कहली जे दुनू पानी घूमब, धिया पुता के मेला ठेला घुमा देबै। आ से देखियौ रास्ता में केहन बड़का कांड भऽ गेलै। आय बहुत सही धिया पुता के लऽ कऽ टेम्पू वाला चलि गेलै आ हम जे मुँह देखैत रहि गेलियै। आय ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि मेला ठेला में जाइ छी तऽ जुगता कऽ जाउ, बहुओ के हाथ धेने रहियौ, धिया पुता के हाथ धेने रहियौ। ई नहि कि अहाँ सब बिसरि जाय मेला में आ सब जे रास्ता से अहाँके बहु के आ धिया पुता के गायब कऽ दिया।